तऽ एहि पर मे ई कहू जे सरकार जे एतेक साले साले बांध पर मे पैसा खर्चा करै छै, जे बांध बनबाबै छै जे बाढ़ि नहि अबै। आइ बहुत एहन देश छै जे समुद्र के पानि के रोकि देलकै। हैं, आ भारत सरकार आ बिहार सरकार एहि पर मे किया नहि एक्शन लै छै? जे एहन एक्शन लेबाक चाही जे बिहार मे पानि अबै। ई हमहूँ अहाँके बातसँ समर्थन केलहुँ जे पानि एनाइयो जरूरी छै, बहुत जरूरी छै। तऽ पानि अबै जे खेत पथार तक रहि जाय, घर तऽ आइ जे स्थिति छै देख रहल छी ने, कतेक के नुकसान भेलैया, कतेक के घर ढहि गेलै, घर उजड़ि गेलै, लोक मरि गेलै एहि एहि पानिसँ। ओहिके लेल तऽ ठोस कदम उठेबाक चाही सरकारके। हँ, ई अहाँके बात सही अइ कि पानि हमरा सबके ओतबा चाही जे हमरा सबके काज भऽ जाय। एते पानि नहि चाही जे हमसब दिक्कतमे रही अखन। अहाँके क्षेत्रमे ने कम पानि अइ। आइ एहि बिहारेमे लऽ लिअ, भागलपुरमे लऽ लिअ, देखियौ कतेक बिल्डिंग कतेक मेहनतसँ खून पसीनाके कमाइसँ लोक बाहर अपन घर दुआरि छोड़ि कऽ बाहर दोसर राज्य जा कऽ कमा कऽ एक एक रुपैआ जोड़ि कऽ घर बनबै छै, आ ओ घर एहि बाढ़िमे दहि गेलै आ ओकरा कते लगतै? आ सरकार जे रिलीफो देतै तऽ ओकरा तक पहुँचतै कि नहि पहुँचतै, ओकर कोनो गारंटी नहि छै। से एहि बातके अहाँ समर्थन करै छियै कि नहि करै छियै? हँ, ई बात बिल्कुल करै छी। बहुत दुखक बात अइ अपना बिहारके लेल, बहुत दुखक बात, बहुत शोकक बात है कि जेहन बाढ़ि उम्हर आयल है ओहन बाढ़ि नहि चाही। बाढ़ि पानि चाही, खेत पथार तक चाही, जकरा कहै ने जे धीरे धीरे नाला लऽ जाउ, अपन खेत पथार पटा लिअ, छोड़ि दियौ, बंद कऽ दियौ। ओ ठीक छै। ई जे दू जगह देखलहुँ हेँ, एगो पटनोमे न्यूज सुनलहुँ हेँ आ भागलपुर वला के देखबे केलहुँ, स्थिति बहुत खराब। गेल छलहुँ हेँ। बहुत स्थिति खराब छै। तऽ एहि पर मे ठोस कदम की उठेबाक चाही से अहाँ कहियौ, अहाँके हिसाब से की हेबाक चाही? देखियौ, सरकार के ई होबाक चाही, जते नदी छै या नदी से काटि कर नहर बनाबऽ। नहर में की छै, किसान के जते जोर छै ओते पानि छोड़ऽ। ओहिके बाद अहाँ अपन पानि लऽ जाउ। फेर बाढ़ि के हमरा सबके आवश्यकता नहि पड़त आ नहि ककरो क्षति हेतै बिहार मे। होइ की छै, वर्षा भेल, नेपाल सरकार एके बेर सब फाटक खोलि देलक, आओर अहाँ स्टॉक जे कऽ के पहिले राखै छी तऽ ओ धीरे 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 हमरा दिअ। हमर सरकार या दुनू सरकार मिलके एगो नहर बनाबऽ आओर सबके खेते खेते लऽ जा, मतलब एगो मतलब एक एक अस्थायी रूप से बना दै जे कि जतऽ से जनता के दिक्कत नहि होय पानि अपना खेत में पटाबऽ में। जेना नदी छै ताहि हिसाब से जे छै से नहर बनि जाय जे जनता के कोनो परेशानी नहि होय। जखन पानि के जरूरत पड़लै, ओ नहर के माध्यम से लऽ लेलकै खेत पटबऽ लेल, गाछी पटबऽ के लेल। हाँ, हाँ। और बाढ़ियो से एहिसँ समस्या नहि हेतै। नहि हेतै। सएह कहऽ चाहै छी अहाँ? हाँ। ने? हाँ, जे अखन मानि लिअ हमरा सबके उपजा नहि भऽ रहल है, खेत मतलब कल सुखा रहल है, ओ सब की हेतै? कनि नहर से छोड़तै, मानि लिअ 1 किलोमीटर या आधा किलोमीटर पे एगो फाटक बना देतै कि भाई एहि एरिया के ई पानि पटा देतै। हाँ, भऽ गेल नहर के बात। आब ई कहू मेन मुद्दा जे बांध जे एते सरकार बनबाबै छै, एहि पर मे जे एते खर्चा करै छै, तऽ बांध बार बार टूटि किया जाइ छै? देखियौ, फंड तऽ अबै छै। कनि मनी नहि अबै छै, मोटा भरि के फंड अबै छै। ओ फंड की होइ छै कि जखन अधिकारी के तरफ से चललै, अधिकारी सब देखऽ नहि अबै छै एको बेर कि अहाँ कते माटि देलियै, कते बैसेलियै, केना ढंग से बनेलियै न। ओ ठेकेदार के देलक, ओ ठेकेदारी काज तऽ बुझिते छियै, ऊपर ऊपर मारलक आ चलता बनल। तऽ केओ आबितै देखऽ लए अधिकारी, तखने ने ओकरो डर लगतै, मगर नहि अबै छै। अच्छा, कुल मिला कऽ अहाँ ई कहऽ चाहै छियै, ठेकेदार के दऽ देलक, ठेकेदार अपन क्षेत्र बाय क्षेत्र के हिसाब से दोसर छोटका ठेकेदार के दऽ देलक। आ ओ की केलक, घास तास छील कऽ कनि चिकना देलक आ छोड़ि देलक ओनाहिते। आ सरकार के जे कर्मचारी सब छथि, जे भी ओकर अधिकारी अथी सब। अधिकारी सब छथि, ओ सब एहिके जांच पड़ताल करऽ लए ना, नहि अबै छथिन ना। जे कि हम जे एते पैसा देलियै या ओहिके सहीसँ उपयोग भी केलकै कि नहि केलकै, ताहिके कारण ई भऽ रहल छै। जी हाँ, तै ने बांध देखै छी उम्हर से उम्हर टूटि टाटि गेल। अच्छा, तऽ एहिमे अहाँ जे छै मन मन मुस्कुरा रहल छी, तऽ ई कहू एगो बात गुप्तसँ, चुपचाप कहब जे एहिबेर अहाँके ई बाढ़िमे कतेक हेतै अहाँके जमीन, करोड़ कि लाख? छोड़ू ने ओते, फेर अहाँ कैमरा चालू करू, बंद करू, बंद करू। फेर अहाँ रखने छी रिकॉर्डिंग? नहि हेतै, ई तऽ नहि यौ। पर्सनली बात केलहुँ। नहि, बंद करू।